भेल से भीन करू भेल की लग अहाँके कहबै तब न हमरा की नहि आते हाँ बहुत चीज भेलै बुझे पर चीज भीन करू हमरा ओते नाटक नहि जाउ ने अपन भाय से पूछू ने जाउ ने भीन हेबै डायरेक्ट बात करू ने की ओ भैया हाँ आब जौर में नहीं बनतो भीन हुए पड़तो चाहे आइ हो काल्हि हो कहियो तऽ भीन हेबे पड़तो तोहर कनिया से चलि गेल के चलो आधा अंगना बहारे छौ आधा छोड़ि दै छौ हे रो बहे देखी भाई भैयारी में कते बनले हाँ हैं हाँ मौगी सबके बात पर नहीं रही बुझली नहीं हम से नहीं मानबो हाँ आब घर परिवार में तऽ सब ना झगड़ा होइ छौ देखै छौ 3 दिना से झगड़ा होइ छौ आधा अंगना बहारे छौ भौजी आधा की करै छौ हमरा घर दिसन दए आबै छौ आब की कहै छै जर में नहीं बनतो my बाबू के बोला आ दूगो भाई भीन भए जो अरे भीन नहीं हो ई सबके बात पर नहीं पड़ बुझे नहीं छी छोटे के तोरा से पाइस खोल के एते टाके करलियो तू आइ कहै छी कि जे भीन भए जेबै मौगी सबके बात पर नहीं रह तो सब दिना लड़ाइए करतो गो से कहतो पहले सब ना आधा अंगना बहारे छौ आधा छोड़ि दै छौ तोरो कनिया तऽ ओहिना करे देतौ ना तऽ केना बनतो भीन नहि हेबे तऽ केना बनतो अच्छा ठीक छै नहीं है तऽ जर में रहबै तऽ भीने हो my बाप के बोलाबै छियै हाँ बोला बुझली ना भीने हेबी तऽ भीने सही खटर बाबू खटर गो डेली बाय डेली खटर खटर नहीं निकले छै मैं गे या बड़ी का झगड़ा बच गेलो हमरो के फरिया दे कथी के ए बैसो जो बैसो बैसो की भेलै की बात कथी के हालत छै रे कथी के हालत छै कोनो चलि जाइ छै की हालत कतौ ने जाइए हां सुनू कहै छी अपन जन्म में my के लाभ बुझलियै ने बाबू के नहि लाभ अपनो के जखनी पूरा दुकान पर रह के लोग सब के देखबा लगना में किछो के गुडबंदी है छै अगना तू देखा ना तू देखा खाला अंगना में सुन रे अरे की बात छै रे सुन ना अरे हट कर कनी हट कर छुए भाई हम की करै छी my बाप एला पूछ हां ए पूछ की कहै छी कथी ने बोलेली हां नहीं मां नहीं हेतै my हाँ। अना सुनू ने हाँ, तू बैठा दे, बैठ जा। हमरा पहिने बात कर हम जेठ छियै my my मना छुबे तिना ना मुस्कत ना मुस्कत ना बैठल छै कह ना हम सुतल रहै छियै मतलब सुतल रहै छियै काम काम करके जाओ अंदर में ई सारा बाबू ई सारा पराठ के हमरा अंदर में ढा दै छै हाँ। हमरा दुआर लख एक ने हम दुआर पर खोपर के फेर दे अगले बार के तो आकाश जा के तो पता नहीं कर दे कोई हैं हम हे से पर बुहार के फेंक देते आइए हमरा दुआर पर आके दे तो हमने दबा हम भी नंबर मां my एना में चलते हमर ओकरे ने बात सुनबै हमर बात नहीं सुनबै ई 8 बजे तक सुतल रहते हमहूँ बाहर के फेंक देलू तऽ तबते अपन उठतै कहि कऽ आब ई जे भीन हेबै ओकरा भीने है से फायदा छै ओकरा भीने कर दियौ सबसे बढ़िया मैं भीने कर दे ओकरो के दुनू प्राणी काटि कऽ ओकरा भीन भए जेतै माय सुनू ओकरो के भीन कर दियौ अहाँ हमर जर में रहि ना जाउ ना सुनत ना हमरा घर में राखबै हम राखबै हम हमरा नहीं देखी भीन हेबी भीन हेबी तऽ my के हम राखबो बुझली भीन हेतै ना भैया हम अरे भीन हेतै तऽ हमरा हमरा के राखबी हमरा कहाँ बैठ छी छोटकी में चल जाउ अहाँ छोटकी में माया के राखबै राखबै ना मैं के हम राखबै बैठ जेबै एहि घर में हमे बैठ जेबै हमे हमर के फाजिल भगत है हम जबरा के बैगन पूरे केने हमे केने भरत रहबै ना हमरा दिसन भैया ए चुप ना बुढ़बा के कतऽ कऽ दे ए बाबाजी बना देबै हमरा ए बुढ़वा ओकरा दिसन रहतै के माय कनि सोच समझ के कोनो डिसीजन ले आब कथी बताओ ओकरा से पहले हम आयल छी अहाँ के दुनू टाइम करके खाइ ले दै छी तेल लगा के मालिश कर दै छी जान गम जाली हमरा तोड़ि देलक ना हमरा दिसन रहतै तोरा कोनो चीज के दुख तू नहीं बोल पहला मां वो पहले आयल है ना केना तेल लगा के मालिश कर दिया जया सब मिलते से हाथ खाली रहलियो एगो बेरी अयो हम बात करते छी तऽ अहाँ कथी लए बता जे कहियो टांगो न छुपलकै कोड़ी हे गे my हे गे एना किया बोलै छी तू कते झूठ बोलै छी ये झूठ किया बोलै छी गे अरे हे गे बुढ़िए लेल अरे छी रे बतहा सब बुढ़िए के लेल कहै छी मैं हमरा चंद्र चौक कहै छी हमरा हम केकरा दिसन रहबै तऽ का छोटकी दिसन जाउ my के तोरा जे राखबै बुढ़ के तोरा किया खियाब ओकरा तऽ जमीन छै आया देखल की बात नहीं भूखल छै देखल की रे ओ तोरा भैया। यहाँ रौदी कमा कमा के देते छलियै तोरा नाम पर जमीन आ तक नहीं मिलै छै लेकिन अथी करल मिलै छै देखो फाट बकरा करबै तऽ पाइत हमरो के जमीन चाही फाट बकरा बुझलियै ने हम ना मैं तो हम राखब हम जमीन जमीन नहि फाट हुए हेतै ई केहन छै कर घंटा जमीन तमीन फाट एगे मैं आना सुन न जमीने- कोनो चीज के दुख नहीं हेतो अरे सब ने हम खखरे खखरी के देखै खखरी छियै के आदमी सुन बाड़ी में जाब छै खखरियो काल्हि के हम खखरियो रे, रे चुपो आ सब हम ने तोरे दिस रहबो न एकरे दिस रहबे बेटा पुतो सब बराबर छे हमरा हमें बुढ़वा के छोड़ देबा आ ई खच्चम तीरा में हमें मर जा जामे बुढ़वा अलगे रहबे दुनू गड़ चला नहीं बैठ बैठ नहीं नहीं बैठ रहबो रे मर जेबै खच्चम तीरा जैसा कूद मिलल के मारे के उपाय कली बुढ़वा बुढ़िया के ई के बेईमान छै ई नहीं रहबे मां कथी भेलै कथी रुक रुक कथी भेलै एकरे के पूछी ने दुनू डाल की भेलो अहाँ की करै छौ हमरा अंगना में की सब करबै उठाना आधा चाही अंगना बहारै छै भौजी आधा अंगना नहि बहारै छै अब ओहिमे सब ने झगड़ा होइ छै सब ने झगड़ा होइ छै तऽ हमरो रहै छियै ए चुप ना हां की चाहै ले ले बाजू मां ले बाजू सुत के उठै छै ना मतलब हम तऽ अंगना में किचन तिचन में काम कर दै छियै आबै छियै ओठना से देखै छै और आदत तोरा पढ़ के हमरा दुआर पर धा देलक ई मामूली काम छै से यो की करै छै ओकरा दुआर पर दा दै छै अहाँ की छै अहाँ सब जे छै हम कहलियै सुनो हम कहलियै ओकरा सर हमने पुकै छै भीड़ल बुझा हमहु भीड़ल चाहै छियै लेकिन मां के मां के हम राखबै आ कहै छै बाबू के तऽ राखबै तऽ हम बाबू के मां के दूर राखबै हम बुझलियै लेकिन मां हमरा में रहतै हम मां सुनो सुनो देखो आय आय माय के अहाँ राखल चाहै छी कहै छै माय के हम राखबै उ कहै छै हम राखबै आ बुढ़वा मतलब को हां वएह कहै छै बुढ़वा के कोई नहीं मतलब ना मतलब आय तक अहाँ सब के एकटा बात दुनू भैयारी कोई ना कह बुढ़वा मर गेलै तऽ मर गेलै हमरा अरे सुन ले बौआ के बाप बौआ के बना के बौआ ए बुढ़वा दूध के दूध आ पानि के पानि बना एकटा देलक बात सुनो तो हां वएह ने कमे ना रे बुढ़वा एमा आय यहाँ मैं बेटा तोरा पाल पोस के बच्चा सा है अते बरखा करलक अना किए करे छै तोरा बौआ हमरा के बुढ़वा बुढ़िया के दूध के दूध आ पानि के पानि बना दे हमरा इहो बेटा तो ओहो बेटा तो बराबर छै एकरा जे छो एकरा घरवाली के इएह बेसल बेसाइ छो अंगना में हर माँ उठा के ढेरी आ प्लस ई दुनू औरत के चलता दुनू भाइयो बहिने दुनू जाना जाना नचबे जे तना तना नाच करे जाना कहियो दुनू भाई में देखलो रे अरे बात बात ई दुनू टा फुटे के हमरा बुढ़वा बुढ़िया के ठौआ अहाँ सब दुनू भाई सुनो की कहै छियै तोरो के तऽ कहबे करलियै कि आइ माँ my बाप बूढ़ भेल जाइ छै तऽ तोरो के पाले पोसे भीड़ पड़ि जाइ छै हटा दो आ my के हम राख छै my के हम राख छै आना नहि हेतौ रे तलवार लए कऽ जा दुनू टा के काट आधा आधा कर के रख ले छौ मंजूर एना थोड़बे सोच रे की करके भैया आना नहि करू। दबा दे कष्टो ना जाए एगो एकरा हमरा में रहते ना ना भैया बकरा में रहते भैया आना नहि करू मैं बाबू असगरे असगरे दुनू कर रहा आना नहि करू अहाँ सब गलत करि रहल छी ई गलत उठा कहै रहल छै दुनू छियै। असगरे असगरे। अहाँ दुनू टा आना करू 6 महीना अहाँ राखू 6 महीना अहाँ राखू दुनू का बराबर हिसाब से हाँ, ई राखू। भेलो मेल तोरा मिलाप। एकटा नियम। अरे ककरो में नहि अहाँ सब राजी छौ की कहियै अरे हमरा बुढ़वा बुढ़िया के मारबी तऽ तू ए ओकरा हमने फाटि रखबे देबही। हमने रखबे कहियो हमे बुढ़वा बुढ़िया फुटलिए आ फुटे के चाहे छै बुढ़वा बुढ़िया के राख नहीं तऽ केना मिलतै ए सुनो ओकरा छोड़ दे बुझलियै हम राखबै हम दुनू टा राखबै तू तऽ और हमरा गजब केना छै नहीं रहबो तोरो दिस बुढ़वा बुढ़िया एक ठिना तेला के हमर हाथ खिया खूब सुर रहले तऽ कथी ले जते सुर रहल तऽ तू गजब केला हमरा चलो दुनू गोरा एक ठिन हाँ, रहबै चलो। जे मानतै ओकरा देबै जे नहि मानतै ओकरा नहि देबै नहि देबै अरे आइ छाती फाटि गेल कहलकै जे हमरा बुढ़िया के राखै भैया गे भैया आना सुन भैया भैया सुन ई दुनू टा भले गेलै जा दे ई सब जहिना तोरा गति कर रहल छौ ना जमीन जायदाद तोरो नाम पर छौ अरे दुईटा के एकोटा जमीन जायदाद नहीं छै तोरो के अलगे रह जब बूढ़ हेतै एकरो के तोरो के लालच हेतै आशा पड़तै त ई सब खुदे तोरा बुलाते ओहि समय में जमीन जायदाद ककरो के नहीं दियो अपन भिने कर रह नीक रह से रह जमीन जायदाद ककरो नहीं दियो ठीक छै चल हां हमरा और के बुढ़वा बुढ़िया के मरि गेला के बाद अपन फाटि लेतै काटि लेतै भाग आब ओकरो आ काम नहि हमरा के दू प्राणी खा लेलियै खा लेलियै हां कहबै मरि जेबै तऽ अपने मिलानी के अपने बौआ मिलानी। फाटि देतौ काटि हां नहीं तऽ भोजो माफत हां चल।